नमस्कार, हम राजेश झा छी। आदरणीय दर्शकवृन्द, 2020 बीत गेलै, 2021 आइ नया वर्ष, खास कऽ कऽ 1 जनवरीके दिनमे अखन हमसब जनकपुर धाम स्थित मणिपालमे प्रत्येक वर्ष एतऽ सेलिब्रेशन करऽ चलि अबै छथिन। एतऽके आसपासके जते भी आदमी छथिन जे 1 जनवरी मनबै छथिन आ पिकनिक करै छथिन, से सब एगो ई ओना तऽ अस्पताल छै मणिपाल अस्पताल, लेकिन एगो पिकनिक पैलेसके नामसँ कहबै तऽ एतऽ एगो सेलिब्रेट करऽ सब आदमी अबै छथिन आ ओहीके नामसँ अपनेके ई प्रसिद्ध छै। आइ 1 जनवरीके एतऽके केहन माहौल छै से आप देख रहल छी। एहन सर आब कथी कहबै, आओर साल देखत तऽ बेर नहि मन लागि रहल है, जैसे कि आओर साल जते भीड़ रहै छलैए एहिमे बेर केना बुझाइ कि लॉकडाउनके कारण एते मजा एन्जॉय नहि ले रहल छी। हमर सबके कनिका डर है कि हमसब एहनमे भीड़मे आ रहल छी, लेकिन फिर भी की करू, साथी सब है, कहै सब साल मनेली, हम साल नहि मनेबै, कहै चल मना लै छी। माहौल तऽ बढ़िआँ छै, हमरा तऽ बड़ बढ़िआँ लागैत, हम तऽ सब साल अबै छियै, घूमी अबै छी, पिकनिक तऽ कहियो नहि अबै छियै यऽ, लेकिन घूमी अबै छियै, लेकिन हमरा तऽ बढ़िआँ लगैए, अहू बेरके बढ़िआँ लगैए, लॉकडाउनके हिसाबसँ तऽ खूब बढ़िआँ हइ। हँ, आन साल लेकिन दोसर साल अहू सब कुछ रहै छलै मतलब? नहि, करीब करीब ओतने हइ, ओहने ओहने हइ। हँ, मणिपालके फील्डमे अपनेके ई देख सकै छी कोन तरहे सेलिब्रेशन चलि रहल छै। जगह जगहसँ पिकनिक मनाबऽवला प्रत्येक वर्ष तऽ आन आन साल अहूसँ विशेष अपनेके एतऽ भीड़ देखल जाइ छलै, एगो मेला जकाँ देखल जाइ छलै। अहू साल कमो बेस वएह माहौल अछि। केहन छै भाइ, केहन माहौल? सब ठीक छै, बहुत बढ़िया छै। केहन मोन लागि रहल छै, केहन? एकदम मन लागि रहल, मन लागि। हैप्पी न्यू तऽ अहूँ सबके नया नया साल के बहुत बहुत शुभकामना सब आदमी के। Thank you, thank you. के मतलब ई तऽ ओना छै, मतलब इंटरनेशनल छै, है ने, हमरा अहाँके तऽ बैसाखमे होइ छै, लेकिन तैयो सम्पूर्ण मिथिलावासीके और हिन्दू पर्वमे, है ने, जते देश विदेश रहऽवला सम्पूर्ण साथीमे हैप्पी न्यू ईयर। ई देख सकै छी जे बच्चा सब अपने के सेहो एन्जॉय करैत नजर आबि रहल छै। बच्चा सबके खेलऽ लए सेहो एतऽ व्यवस्था सब कयल गेल छै, जाहिमे बच्चा सब कूदि रहल छै तऽ अपनेके झूलि रहल छै। एहन व्यवस्था सेहो एहिठाम अपनेके कयल गेल नजर आबि रहल अछि। ई देख सकै छी अपनेके फील्डमे जतऽ ततऽ अपनेके पिकनिक सेलिब्रेट करैत नजर आबि रहल छथि। हमरा सबके आइ 1 जनवरीके दिनमे अपनेके मणिपालके फील्ड जे अछि ताहि फील्डमे जनकपुर धाममे अपनेके 1 जनवरी सेलिब्रेशन कयल जा रहल छै, ताहिके दृश्य देख रहल छै। प्रत्येक वर्ष अपनेके एहिठमन पिकनिक सेलिब्रेट करऽ सबतरिसँ जिनका मालूम छै से सब एहिठमन अबै छथिन, लेकिन अखन एहि सालके केहन माहौल छै, 2021के 1 जनवरीके सेलिब्रेशन कोन किसिमसँ भऽ रहल छै से दृश्य देख रहल छी। 1 जनवरीके आन साल एहि सालमे केहन बुझा रहल छै? बहुत अच्छा है, शांति सुरक्षा है, मतलब हल्ला गुल्ला नहीं, सब अपने में मगन है, मतलब केकरो से कोई झगड़ा टेंशन नहीं है। यसपालिको कस्तो अनुभव छ? ठिक ठिकै छ, म त फर्स्टचोटि आएको, राम्रै लाग्यो मलाई। के केहन छै? बहुत नीक छै। जेना कोरोना छलै ने, हमरा सबके जेना फीलिंग भीतरसँ डर छलै, एकरा समा गेल। हमसब हमरा सबके होइ छलै मनसँ एकदम सन्तुष्ट नहि होइ छलै कि बाहर जाके एते खुशी सब मनाबै जेहन छल यऽ, लेकिन तेहन मनाबऽ हमरा सब एहिबे पूरे मतलब आब ओ डर मनसँ हटि। जी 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 जी, जेना पर साल मनेलियै तेना अभी कोरोनाके चलते जेहन छल यऽ माहौल, ओहि अनुसार ओहिसँ बहुत बढ़िआँ कर रहल छी हमसब। बहुत ही अच्छा सेलिब्रेशन है और थोड़ा इस बार कोरोना के चक्कर में जो है सो पब्लिक कम है और जो भी है ये व्यापार संघ की मतलब ये नहीं अपना चल रहा है, ठीक है चल रहा है, एंजॉय कर रहा है सेल्फ आदमी, थोड़ा कम भीड़ है, अच्छा ही है। बुझा रहल एहिबेर? 2021 साल के सबसे पहले हमर शुभकामना है संपूर्ण देशवासी के और एहि बारीके पिछला साल से एहि बारी कम छै, ताहि लऽ के 2021 सालमे सबके शुभकामना जय विजय होय के और जे उत्सव जते होइके रहै छै कवर हॉल, एहिठुमन कवर हॉलके नजदीकमे मणिपाल लग एहिसँ बेसी भीड़ होइत रहलै, एहि बारी किछु कम देखल जा रहल छै भीड़ एहि बारी। आ ई जे छै से सेलिब्रेशन के मतलब एगो उएह छै। एहि बारी एगो खुशी एहन छै कि आब आबे कालमे कोरोना कम भऽ जाए, कोरोना नहि आबे। आब हमसब देशवासी सब एकरा लागी लड़े पड़लै, हाथ धोए पड़लै, सोशल डिस्टेंस रहबे करबै, आ तैयो एहि चीजके लागी हम विशेष कऽ के आग्रह करबै कि अपन अपन घर परिवार सबके सुरक्षित रखते हुए भी खुशहाली मनाउ। नया सालके शुभकामना रहतै आ 2021मे बढ़िआँ बढ़िआँ नया चीज पकवान खाउ और खुशी उमंग रहू के फील्डे में जे अखन कोन तरह पिकनिक सेलिब्रेट कऽ रहल छथिन से दृश्य देख रहल छी। कोई सेल्फी लऽ रहल छथिन तऽ अपने के कोइ नाश्ता खा रहल छथिन। अनेक अपनेके किसिमके मनोरम, कोइ खाना पका रहल छथिन तऽ कोइ बैलून उड़ा रहल छथिन। एतऽ एगो अपनेके बहुत रमणीय वातावरण एतऽ बनल प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष सेहो हमरा सबके नजर आबि रहल अछि। कोइ गाछीके छाँवमे अपनेके पिकनिक कऽ रहल छथिन तऽ कोइ धूपमे। एतऽ अपनेके ओ वातावरण एहि साल सेहो हमरा सबके नजर आबि रहल अछि। आदरणीय दर्शकवृन्द, 2020 खास कऽ कऽ बहुत चुनौती सब लऽ कऽ एलै जिन्दगीमे, अनेक सीख सेहो मिललै आ ई दुनिया एक बेर एकटा चीज पर केंद्रित भेलै, सब आदमीके ध्यान एक दिस गेलै। केहन केहन महाशक्ति सब घुटना टेक देलकै, अनेक परिवर्तन एहि एक सालमे भेल। एक सालमे एगो एनुअली जे हमरा सबके जे एकटा परम्परा होइते आबि रहल, खास कऽ कऽ तऽ नेपालके परिवेशमे नहि छै, आब इण्डियेसँ हमरा अहाँ छिमेकी कल्चर भेलाके कारणसँ कतहु ने कतहु प्रभाव तऽ पड़ै हइ, लेकिन एहिमे साल भरिमे लोक एकटा मनोरञ्जन एन्जॉयमेंट करैके मौका भेटै, इस साथी सबके बीचमे आबिके एकरा सुख दुख शेयर करैके आनन्द होइ छै। एहिसँ की होइ छै, लाइफके एकटा कंटिन्यूटीमे कतहु ने कतहु एकटा आनन्दके माहौलसँ जिन्दगी जियैके एकटा एक्स्ट्रा आसमे हमसब एक्सपेक्टेशन रखै छी। बहुत दिनक बाद हमसब सब गोटे मिलजुलि कऽ किछु आयोजनमे कि बहुत दिन बाद कोरोनाके लऽ कऽ हमसब घरमे सब गोटे स्थगित भऽ कऽ एतेक दिनसँ छलहुँ, माइंड फ्री करऽके बहुत नीक मौका आयल। नया नया वर्षके शुभकामना, नया नया वर्षसँ नया नया चीजमे उन्नति प्रगति होइ, अपना सबके जीवनसँ ई सङ्कटकालीन कोरोना सन सन महामारी सब दूर होइ, ताहिके आशा आकांक्षा रखै छी। सब गोटेमे हार्दिक मङ्गलमय शुभकामना। 20 तऽ बीतिए गेलै, आब 21 20 तऽ बढ़िएँ रहलै, बढ़िएँ आब 21 बढ़िआँ रहै। आब लॉकडाउन तऽ बीचमे लॉकेडाउन रहलै, लॉकडाउनके चलते तऽ जे दशा लोकके बितलू तऽ बीतिए गेलै। आब 21 साल सबके लेल बहुत बढ़िआँ रहै, से ई शुभकामना। ताहिके ई कठिनाइसँ पार कऽ कऽ 2021मे आइ 1 जनवरीके सेलिब्रेशन अपनेके मणिपालमे केहन भऽ रहल छै से एतऽके माहौल अपने सबके देखाबऽके कोशिश केली। आन साल ओना 1 बैसाख अपना सबके सेलिब्रेट होइ छै, लेकिन 1 जनवरीके पिकनिकके बात कयल जाय तऽ एहिठाम अपनेके प्रत्येक वर्ष भव्यतासँ मनबै छथिन से एतऽ नजर अबै छै। एहि साल आन सालके कोरोना महामारीके वजहसँ एहि साल अपनेके किछु मात्रामे प्रभावित छै, लेकिन उएह वातावरण उएह माहौल अपनेके एहि बेर सेहो एतऽ नजर आबि रहल अछि। कैमरा पर्सन सुमित शाहके संग राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।